सबगोटाके नमस्कार, पुनः अभिवादन। मैथिली भाषाके माध्यमसँ शिक्षा विषय आओर माध्यम दुनू स्तर पर चर्चा एहि सेशनमे करब अभीष्ट अछि। मैथिली पर चर्चा भऽ रहल, 2 दिनसँ भऽ रहल है, बहुत फेस्टिवलमे भऽ चुकल है आओर आगू हैत। लेकिन नव शिक्षा नीतिके आलोकमे एकटा गप आबै छै जे पहिलुक जे शिक्षा प्रणाली छै ओहिमे थोड़ेक परिवर्तन स्तरके तौर पर सेहो भेलैए आओर इंटेंशन जे छै शिक्षाके मेकालेके जे शिक्षा पद्धति छलै जे अंग्रेजिए टाके माध्यमसँ होइत शिक्षाके शिक्षा मानैत छलै, ओकरा पर ओकर जड़ि पर एक रत्ती प्रहार करैके इंटेंशन बुझना जाइ छै। हेतै की ई तऽ एकटा प्रश्न, मने भविष्य कहतै आ भविष्य कहतै ओकर सङ्गे सङ्गे हमर अहाँके जे प्रवृत्ति अइ, अन्तः प्रवृत्ति अइ, ओ सेहो कहत। तऽ मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा हेबाक चाही। हम अहाँ गप कऽ रहल छियै, 2 दिनसँ लगातार गप कऽ रहल छियै, लेकिन होइके चाही तऽ की केवल मातृभाषाके माध्यमके तौर पर शिक्षा हेबाक चाही? यानी जे किछु हम पढ़ी, जे किछु बच्चा पढ़ए, ओ मैथिलीके माध्यमसँ पढ़ए। मनोविज्ञान कहै छै जे स्वाभाविक विकास बच्चाके तखने होइ छै जखन ओ अपन भाषामे, अपन जे ओकर घरक भाषा छै ओहि माध्यमसँ ओकरा खेल खेलमे शिक्षा देल जाइ छै। तऽ अब खेल खेलमे शिक्षा अहाँ अंग्रेजीमे तऽ देबै नहि, ओ देबै अहाँ अपना अपना भाषामे। तऽ अपना भाषामे जे घरमे जे व्यवहार करै छै भाषा, आओर विद्यालयमे जखन ओ पहुँचै छै तखन जे ओकरा भाषा भेटै छै, ओहि दुनूमे जखन अन्तर होइ छै तऽ एकटा भयके स्थिति बच्चाके मनमे अपने आप आबि जाइ छै। आओर जहन भय भऽ गेलै, ओकरा मोनमे भयके स्थिति आबि गेलै, तऽ स्वाभाविक छै जे ओकर ग्रास्पिंग कैपेसिटी जे छै, ओकर अधिग्रहण क्षमता जे छै, ओ प्रभावित हेतै। ई मनोविज्ञानो कहै छै। लेकिन किछु अपन सबके बहुत सदियोंके दासताके कारण हुए, चाहे नौकरीके जे स्थिति छै ओकर कारण हुए, चाहे अंग्रेजीके प्रति अन्धमोह हुए, अपन भाषा आ संस्कृतिके प्रति एकटा हीन भावना हुआ, ओहि कारणसँ ई चीज अखन धरि नहि भऽ रहल छल, आगू हेबाक योजना छै। दोसर माध्यम तऽ ओ भेलै, लेकिन खाली माध्यमे टा नहि हुए। शिक्षा नीति अहाँके कहैए जे सब भाषाके सब विषयके शिक्षा अहाँके स्वयंके भाषामे हैत, तहन बच्चा लेल ओ आओर बेसी आसान हेतै, आओर बेसी सुगम हेतै, ओ बड़ा आरामसँ ओकरा ग्रहण कऽ सकतै। ओ विज्ञानो पढ़तै मैथिलीमे, ओ गणित सेहो पढ़तै मैथिलीमे, ओ सामाजिक विज्ञान सेहो मैथिलीमे पढ़तै, तऽ ओकरा लेल ई बढ़िआँ हेतै। तऽ ई एकटा स्थिति छै आ ई अखन चर्चाके विषय अइ जेकि मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा मात्र माध्यमटा भऽ कऽ नहि रहि जाय, आगू विषयके तौर पर ओकर की स्थिति छै। तऽ सबसँ पहिले हम दीपिका जी लग आबऽ चाहब आओर हम हिनकासँ पूछऽ चाहबनि जे की अहाँके सेहो बुझाइए जे कि मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा बच्चाके देबाक चाही आ सब विषयके सेहो शिक्षा अपन भाषामे हेबाक चाही? अखन हमसब मात्र मैथिली टाके प्रसङ्गमे गप कऽ रहल छी, ई तऽ सब लोक ले छै। तऽ ई हेबाक चाही आर की फिजिबल छै? अहाँके बच्चा छोट हैत आ बेसी जिनकर बच्चा छोट हेतै ओ पब्लिक स्कूलमे पढ़ैत हेतनि। तऽ ई प्रश्न दीपिका जीसँ विशेष कऽ कऽ जे की अहाँके लागैए ई बेसी प्रभावी हेतै, आओर प्रभावी हेतै तऽ की सब विषयोके शिक्षा ओकरा ओहि भाषामे देबाक चाही? धन्यवाद। सबसँ पहिले तऽ एकटा चिन्ताके सङ्ग हम ई जे छै से बात शुरू करऽ चाहब। जहन अपना सब कहै छियै मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा, तऽ मातृभाषा की एकटा अपन सबके भाषाके नाम मात्र छै कि माय बाप, माय आ बच्चाके बीचमे या परिवार, बच्चा जे आसपास बजनाइ सीखै छै जे परिवेशसँ, ओहि भाषाके नाम छै? तऽ जहन ओ भाषा हटा देतै, चाहे हम क्षेत्रके लऽ कऽ नहि कहि रहल छी जे शहर या गाँवके लऽ कऽ, जहन ओ भाषेके हटा देबै, गप करबै हिन्दीमे, अंग्रेजीमे माय बच्चा या परिवारक सब, आ तहन गप करबै जे मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा, तऽ मातृभाषा तहन रहतै तकर बाद ने ओहिके माध्यमसँ शिक्षापर गप करबै। तऽ पहिले ओतऽ जरूरी छै। दोसर जे अहाँ हमरा पुछलहुँ हेँ जे मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा कतेक आवश्यक छै, तऽ जखन बच्चाके बोली फूटै छै ओहिसँ पहिने जे ओ संकेतसँ, इशारासँ जे बात बूझब सीखै छै, तऽ ओ जे भाषामे रहै छै ओहिसँ स्वाभाविक छै जे ओकरा एक तऽ भावनात्मक जुड़ाव होइत जाइ छै। ओहि भाषामे ओ दुलार बुझै छै, परतारब बुझै छै, बात कहब बुझै छै, आ हरेक चीजके जे छै से ओहि भाषासँ रिलेट कऽ कऽ ओ सीखै छै। तऽ जखन ओ इसकुल जाइ छै शुरुएमे, चूँकि हम इसकुलमे पढ़बैत रही आ प्राइमरीएमे रही, अपनो हमरा छोट छोट बच्चा अछि आओर ओ पैघ भेला तऽ हम देखलियै आ अनुभवो एहि गपमे हम जे छै से दऽ कऽ कहब जे जखन ओकरा अपन भाषामे बतबै छै, कहै छै नीक बेजाय, तऽ ओ जतेक जल्दी रिएक्ट करै छै, ओकरा जतेक जल्दी बुझै छै, ओतेक ओ हिन्दी अंग्रेजीमे नहि करै छै। हिन्दी अंग्रेजी चलै छै, तैँ हम एही दुनू भाषाके लऽ कऽ कहब जे ओतेक ओ नहि करै छै। स्वाभाविक छै, ओही भाषामे ओ शुरूसँ गप करैत एलैए जे शुरूसँ या परिवारमे घर जाकऽ, ओतऽ जाकऽ ओकरा की होइ छै जे ओ विषय सीखऽसँ बेसी ओकरा ओ भाषा सीखऽ पर ओकर ध्यान चलि जाइ छै। जेनाकि ओकरा आम कह, आम ओ बुझै छै, खाइ छै बच्चा, आम लिखै केना छै, आम पढ़ै केना छै, तऽ ओ अगर अपन जे भाषामे बजै छै ताहिमे ओ आम देखै छै, तुरन्त भऽ जेतै। ओकरा मैंगो सिखेनाइ तखनेसँ शुरू भऽ जाइ छै। तऽ ओकरा दोहरा काज पड़ै छै जे घरपर आबि कऽ ओ अलगसँ, क्योंकि घरोपर तऽ ओ सीखे रहल छै ने, एखन एक एकटा शब्द ओ धीरे धीरे सीख रहल छै, बात सीख रहल छै, तऽ ओकरा ओ किछु नव सीखऽसँ बेसी भाषा सीखऽके एकटा अतिरिक्त दबाव जे छै से ओकरा माथपर आबऽ लगै छै। उमर तऽ बीतने जँ प्राइमरियो तक अनिवार्य रूपसँ अपन मातृभाषामे शिक्षा देल जाय तऽ जे क्षमता छै बच्चाके, ओ हमरा लगैए जे कि निश्चित जतेक एखन करै छै जाहि क्षेत्रमे नहि भऽ रहल छै। दुर्भाग्यसँ हमही सब जे छी से हमरे मिथिलाके बच्चा ओहन अछि जे अपन मातृभाषामे नहि पढ़ै लिखै अछि एखन। तऽ जे क्षमता एखन छै ओहि बच्चामे, निश्चित अगर ओकरा आकलन कयल जाय आओर अपन मातृभाषामे ओकरा अगर प्राइमरी तक शिक्षा देल जाय तऽ ओ ओहिसँ दुगुना तिगुना जे रूपसँ छै से ओ आगू बढ़तै। धन्यवाद दीपिका जी। अहाँके कथ्यके तात्पर्य पर हम बुझि सकलहुँ जे अहाँ सहमत छी जे मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा देबाक चाही आओर सभ विषयक जे ज्ञान छै ओकरा सेहो अपन भाषामे भेटबाक चाही, जेना आमतौर पर साउथमे भेटै छै, बंगालमे भेटै छै, लेकिन हमसभ जे हमर सबके बिहार यूपी वाला बेल्ट अइ ओहिमे हमसभ कनि पाछाँ छी। हमरा सोझाँ मनीष जी छथि, ई हिनको छोट धियापुता छनि। हम एकटा प्रश्न करब जे कि हमसभ कहै छियै जे हम स्वयं कहलहुँ जे मनोविज्ञान कहै छै जे अहाँके अपन भाषा बच्चाके अगर अहाँ ज्ञान देबै तऽ ओ ओकरा लेल सहज ग्राह्य हेतै। लेकिन हिन्दी छै, खास कऽ कऽ ई जे अहाँके मने ई क्षेत्र अइ, बिहार यूपी वला क्षेत्र अइ, दिल्ली वला क्षेत्र अइ, ताहि अपन भाषासँ कनि लग छै, तऽ ओहि माध्यमसँ शिक्षा देल जाइ छै। लेकिन हमर अहाँके प्रवृत्ति की छै, मैथिली भाषाके तऽ मीडियमके तऽ इसकुल नहि छै, लेकिन हिन्दी मीडियमके तऽ इसकुल छै। लेकिन जे केओ पढ़ल लिखल अभिभावक अइ, माय बाप अइ, ओ हिन्दी मीडियमके इसकुलके छोड़िकऽ अंग्रेजी मीडियम दिस पढ़ाइत अछि, ओ पब्लिक इसकुल दिस जाइत अछि, ओ किंडर गार्डन दिस जाइत अछि। तऽ ओकर ई केना बदलतै? हम एतऽ बैसिके तऽ विमर्श करबै जे कि हमरा अपन भाषाके विकास हुए, अपन भाषामे बच्चाके शिक्षा हुए, हमर घरक माध्यम भाषा नहि अछि अपन भाषा, हमर विद्यालयके भाषा नहि अछि, आ मैथिली तऽ नहि छै फिजिबल तऽ मानि लेलियै, लेकिन हिन्दी छै तैयो तकर बादो अहाँ अंग्रेजी मीडियममे पढ़ाबऽ चाहै छियै। तऽ ई जे माइंड सेट छै, ई माइंड सेट ककर प्रतीक छै आ की एकर एकरामे केना बदलाव भऽ सकै छै? मनीष जी। हम शिक्षक नहि छी, तैँ लऽ कऽ अहाँके प्रश्नके कनि हम कातसँ छुएत कहीँ आओर चलि जायब। एक आवश्यकता पर ऑलरेडी एकटा काल्हि सेशन रहै जाहिपर डिस्कशन भेलैए, ओहिपर दोबारा हम वक्तव्य देबे नहि करी, ओ आवश्यकता तऽ छैहे। हिनकर बातके हम एगो आओर जोड़ देब, जेनाकि बच्चामे हमसभ पढ़ै छियै इवेपोरेशन आ पूरा बड़का लाइन मतलब रट्टा मारि लै छियै, लेकिन ओहि इवेपोरेशनके अगर कनि समझा दियौ मैथिलीमे तऽ बढ़िआँ समझ जाइ छै। तऽ ई ऑलरेडी मनोविज्ञानसँ प्रूवेन छै जेकि अपन भाषामे पढ़ेलासँ आदमीके विकास फास्ट होइ छै। प्रश्न ओतऽ ई उठै छै कि लोक कहतै तैयो मैथिली पढ़िकऽ हम करब की, सब चीज अंग्रेजिएमे अबै छै, इएह अबै छै, उएह अबै छै। तऽ हम चूँकि शिक्षक विभागमे छी नहि, तऽ हम कनि अहाँके पॉलिटिकले लाइनसँ हम कनेक्ट करै छी। काल्हिओ हम कहने रही, भाषाके सीधा कनेक्शन छै इकोनॉमिक्ससँ, ओकर सीधा कनेक्शन छै राजनीतिसँ। जहन अहाँके देश समृद्ध रहए तखन अहाँके देश पूरा विश्वपर राज करै छलै, अहाँके संस्कृति उम्हर जाइ छलै, तेँ अहाँके कपड़ा, अहाँके मसल्ला पूरा देशमे जाइ छलै। जहन हम गुलाम बनलहुँ तऽ भाषा उल्टा बहनाइ शुरू भेलै, ओकर भाषा एनाइ शुरू भेलै, ओकर बिजनेस एनाइ शुरू भेलै, ओकर सब चीज एनाइ शुरू भेलै। भाषाके महत्व खाली एतबे नहि बुझियौ कि हमरा शौख लए भाषा, जेना एखन नीरज जी बहुत अपना फिल्ममे कहलखिन जे भावनासँ नहि फिल्म बनतै, नहि तऽ भावनासँ मैथिलीमे पढ़लासँ किछु नहि हेतै। ओकर उपयुक्तता बुझियौ जीवनके हर क्षेत्रमे। अगर अहाँके भाषा अपन भाषामे पढ़ाइ करै छी, मजबूत होइ छी, तऽ अहाँके जेना एकटा गौर करियौ, रसगुल्ला भरि भरिकऽ 500 पीस खाइ छी हमसभ, आ भऽ गेलै बङ्गालीके रसगुल्ला। माछ खाइ छी 3 किलो 2 किलो हमसभ, ओ बङ्गालीके माछ भऽ गेलै। ओ ओकर अपन भाषापर ओ गर्व केलकै, अपन भाषामे पढ़लकै, ओकर इकोनॉमिक्स पूरा गेलै। आ हमरा बहुत इच्छा अइ कि जतेक एतऽ मिठाइके दोकान छै ओहिमे बङ्गाली मिठाइके एकटा लगै, नहि लगा सकै छी, ओकर फेमस छै, हमर फेमस नहि अइ, ओकर इकोनॉमिक्स छै। आब लोक बङ्गाली जतेक मिठाइके दोकान छै, या तऽ राजस्थानी रहतै ओहिमे बनाबऽवला, या तऽ बङ्गाली रहतै, ओकर रोजगारसँ सेहो कनेक्शन छै। भाषाके खाली फैंसी शौखिया पढ़ि रहल छी से नहि छै, भाषाके डायरेक्ट रोजगारसँ लिंक छै। हम 1 मिनट आओर समय पर लऽ लेब। आब हम एहिमे रहै विषय आओर माध्यम। हमरा सबके, हमरा बहुत आश्चर्य लागल, चूँकि हम अपने नहि पढ़ने छी, क्लास 10मा तक हमरा सबके मैथिली भाषा नहि पढ़ायल जाइ छै। निश्चित रूपसँ ओकर पाठ्यक्रम बनायल जाय। भऽ सकै छै जे हम आइ पाठ्यक्रम बनाबी, ओ काल्हि सरकार नहि मानतै, लेकिन जहन 10 आदमी अलग अलग संस्था अलग अलग हमसब पाठ्यक्रम प्रिस्कृत कऽ दियौ कि हँ क्लास 1 के किताब ई, क्लास 2 के किताब ई, 10मा तक। ओना NCERT कऽ रहल छै, अरुणाभ जी नहि आबि पेला आओर अवधेश जी नहि एलथि, तऽ ओहिपर ज्यादा विशेष जोर होइतै। तऽ जहन हमसब ओ डिसाइड कऽ दियै, डिक्लेयर कऽ दियौ जे हम अलगसँ मिथिला बोर्ड चलायब, ओ जहन बना, हमसब तऽ छोट छी अखन, हुनका अहाँ कहबनि तऽ प्रवीण जी ओहिपर ओ जहन मिथिला बोर्ड एनाउंस कऽ देथिन जे हमर मिथिला बोर्ड ई अइ, भऽ सकै छै हुनकर बोर्ड बनायल कैंसिल भऽ जेतै काल्हि खुना, लेकिन ओहिसँ प्रेशर बनतै कि भाइ ओ अपना मुँह चला रहल छथिन, तऽ एकटा सरकारके तरफसँ फेर किछु हेतै। एहिमे प्रति अथी नहि छै कि हमरा कोनो कॉम्पिटिशन अइ कि प्रवीण जी बना लेथिन तऽ ओ आदमी बना लेथिन, नहि, केओ बनेबै ओहिसँ दबाव बनतै, काज हेतै। हम आग्रह करब जतेक साहित्यकार लोक छै एहिठुनसँ, जतेक प्रभु बिजनेस हाउस छै ओकरासँ किछु फंड लिअ, एहिपर बैस। ओना ऑलरेडी ओ कहलखिन चंद्रमणि जी, हुनका 94,000 रुपैआ भेट रहल छनि IIT चेन्नईसँ, तऽ ओहो बहुत नीक गप छै। बहुत काज भऽ रहल छै, एकरा कनि बढ़िआँसँ बान्हिकऽ एकटा विषय आओर माध्यम तैयार कयल जाय, कोनो एनाहिते बड़का मंच क्रिएट कयल जाय दिल्लीमे कतहु एकटा, जाहिपर हमसब एहिमे तऽ बहुत खाली पॉइंट टच भेलै तेना हमरा बुझा रहल अइ, ओहिमे खास कऽ एक विषयके लऽ कऽ हमसब आगाँ बढ़ी आओर एनाउंस करियै कि हमर मिथिला एजुकेशन बोर्ड ई भेल, इसकुलमे पैसा बनबियै। एकटा लाइन ओहिमे आओर आबि गेल तऽ सॉरी हम बेसी समय लऽ रहल छी। हम अहू लए तैयार छी, हम जे कमाइ छी, हम ई मानै छी कि हम अपना घरो लए कमाइ छी, अपना समाजो लए कमाइ छी, ओहि पाइमे सँ अपन खाना बनाबऽवालीके सेहो देबै, अपन समाजके सेहो देबै। अगर एहि एकटा एहि काज केलासँ कि हम एगो शिक्षकके पाइ दै छियै, ओ दरभंगाके 4टा इसकुलमे जाकऽ एक क्लासमे मैथिली सिखा कऽ आबौथ, इसकुलोमे जाकऽ बात करबै, अहाँ सब तैयार करू तऽ एकटा शिक्षकके पाइ मतलब एकटा हम दऽ तैयार छी। एहन एहन 10टा फाइनेंसर भेट जेता कि एक एक 10टा शिक्षकके ओ पैसा देथिन, आओर 10 शहरमे अहाँ एक शिक्षक कमसँ कम 3 इसकुलमे एक क्लासमे पढ़ा सकै छथिन। एक साथ 60 इसकुलमे मैथिली पढ़ेनाइ चालू भऽ सकै छै अगर हमसब एहिपर एकटा मतलब कटिबद्धतासँ एक एहिपर विचार कऽ कऽ इसकुल सबके रीच। दरभंगामे छथिन एतेक पैघ, हमरा दरभंगा जाइके नहि यऽ, हम तऽ हमरा बात काटियो देती, भेज ओ चलि जेथिन चंद्रमणि जी चाहे हिरेन्द्र जी, तऽ ओ प्रिंसिपलोके हालत खराब भऽ जेतै, ओ तैयार भऽ जेतै, ठीक छै एगो शिक्षक दियौ अहाँ पढ़बियौ मैथिली। तऽ किछु एहि तरहके कंस्ट्रक्टिव ओ मतलब आवश्यकता आवश्यकता कते डिस्कस करबै, ओकर क्रियान्वयन केना भेल जाय, एहिपर किछु बात वक्तव्य देल जाय। हम चाहे रही अहाँसँ ई जवाब लै लए, एक छोट किडके पेरेंट्स होइके नाते, ताहि दुआरे सबसँ पहिले हम दीपिका जी लग एलहुँ, तकर बाद हम अहाँ लग एलहुँ, जे सरकारके तऽ जे काज करबाक छै से करतै, ठीक छै, अहाँ सरकारी स्तर कहलियै, वोटवला स्तर कहलियै, लेकिन हमर सबके जे दायित्व छै, हम ओतऽ जाइ रहियै, स्कूल भऽ जेतै, शिक्षक भऽ जेतै, जकर व्यवस्थाके गारंटी एक युवा होइ उद्यमी होइके तौर पर अहाँ कऽ रहल छी जे अहाँ 10 टाके पेमेंट देबै। हम ई कहऽ चाहै छी जे शिक्षा भऽ गेलै, सरकारियो तौर पर भऽ गेलै, स्कूलमे आबि गेलै, मैथिलीके शिक्षक सेहो आबि गेलै, की अहाँ अपना बच्चाके मैथिली मीडियमके स्कूलमे पठेबै? एहि प्रश्न पर हम अहाँ लग फेरसँ आयब। हम अहाँ जते लोक बैसल छी जे हिंदी मीडियमसँ पहाड़ा याद केने हैब, तिनका 20 तकके पहाड़ा तऽ नहिए टा बिसरल हैत, आओर अढ़ैया सवैया सेहो याद हैत सम्भवतः अखनो धरि, हमरा तऽ याद अइ। लेकिन हमर बड़का हमरा बेटाके सेहो याद छै, किया जे हम ओकरा हिन्दी मीडियममे याद करेलियै, बादमे अंग्रेजी मीडियममे जे पढ़लकै। लेकिन जे अंग्रेजिए मीडियमसँ शुरू केलक ओकरा 10वांके बाद अहाँ पहाड़ा पूछिके देख लियौ, ओ की करत, ओ गुना करत, 10 गुना 10 तकके पहाड़ा कऽ लेत आ तकर बाद गुना कऽ के 0 ओहिमे लगा देत, ओ वएह करै छै। तऽ ई स्थिति तऽ छै। अहाँ केन्द्रके गप करबै, शिक्षा विभागके गप करबै, तऽ हम अहाँके आधिकारिक तौर पर कहै छी NCERT सँ काज भऽ रहल छै और पहली और दूसरी के किताब, हर विषय के किताब जते 22टा भाषा छै ओहि भाषामे तैयार भऽ चुकल छै। हर भाषा के, चाहे ओ गणित हुए, चाहे विज्ञान हुए, चाहे सामाजिक विज्ञान हुए, शुरुआत भेलै मात्र 6 मास पहिने, लेकिन हर भाषा में पहली और दूसरी के किताब तैयार भऽ चुकल छै। आब पहली दूसरी के भेलै, तीसरी के हेतै, चौथी के हेतै, एके बेरमे तऽ अहाँ 5वींमे नहि लागू कऽ देबै, तऽ ओ एकटा लम्बा प्रक्रिया छै, ओ भऽ रहल छै। तऽ दिक्कत जे छै ओ ई छै प्रवीण जी, जे जे बिहारमे छै कि नेपाल तक, हम नेपालोके सीमा हमसब लै छियै कि व्यवस्था भऽ जेतै सरकारी तौर पर, ठीक, शिक्षको आबि गेलै। अहाँ जे हिन्दियो मीडियममे बच्चाके नहि पढ़ाबै लए तैयार छियै, अहाँ देखियौ आइ के जे बच्चा अइ जकरा 5 सालके, 6 सालके, 7 सालके बच्चा अइ, ओ अपना भाषासँ बच्चासँ सम्भाषण करै छै अंग्रेजीमे। हिन्दी तऽ छोड़ि दियौ, मैथिली तऽ छोड़ि दियौ, बंगाली, गुजराती, एहि सबटा ई समस्या आबि रहल छै। तऽ एहन स्थितिमे हमसब एतऽ विमर्श करै लए बैसल छी कि जे हमर सबके शिक्षाके माध्यम से हेबाक चाही अपन भाषा, और सब विषयक पोथी हमरा सब लगमे हेबाक चाही और बच्चा सब विषयक पोथीके पढ़त। तऽ ओ के पढ़त? अहाँ ओ कतऽ देखै छियै एकर भविष्यके? अपन सबके जे विषयके उठान भेलै ताहिमे पूर्व वक्ता लोकनि एक दूटा बात मिश्रित हमरा बुझायल। हमरा नजरिसँ शिक्षाके माने की सिखनाइ, आ सीखैके माध्यम की, तऽ बच्चाके सुननाइ, सोचनाइ, बुझनाइ, ठीक छै। आब सुनबाक भाषा ओ जे उम्हरसँ मास्टर साहब सिखबै छथिन, मास्टर साहब की बाजि रहल छथिन, बच्चा सुनलकै, बच्चा सोचलकै, बच्चा बुझलकै, ओकरा मस्तिष्कमे इम्प्रिंट भेलै, ठीक छै ने। तऽ हमर सबके आजुक ई विषय बड़ा सान्दर्भिक विषय अछि। विश्व भरिमे एखन धरि अनेकानेक शोध एहिपर भऽ चुकल छै। जेना हम एखन एकटा आर्टिकल निकालि कऽ रखने छी, प्रोफेसर एंजेलिना कियोको द्वारा लिखल अछि जे नवसिखुआ बच्चाके शिक्षा मातृभाषामे किएक देबाक चाही। ब्रिटिश काउंसिल द्वारा प्रकाशित शोध आलेख छै। एकरा हम जानिके मैथिलीमे अनुवाद केने छी और एकर सारा आधार बिंदु सब पकड़लिए। विश्व परिवेशमे बहुत रास अफ्रीकन कंट्रीज, बहुत रास गल्फ कंट्रीज जे अरब मुल्क सब छै, और बगलमे चीन छै, जापान छै, कोरिया छै, स्वयं भारतके इतिहास देख लियौ अहाँ। नेपालमे एखन नया संघीयता लागू भेलै, ओतऽ एकल भाषा नीतिसँ जस्ट एखन हमसब ट्रांसफर भेलियै हँ, आब बहुभाषामे जा रहल छियै। 129टा भाषा कहल जाइ छै नेपालोमे। आ मातृभाषामे शिक्षाके संविधान द्वारा मौलिक अधिकारके रूपमे मान्यता देल गेल छै। किया? बच्चा जखन पेटमे रहै छै ने, 6 मासके बाद जखन ओकर बौद्धिक विकास मायके एक्टिविटीजसँ ओतहिसँ ओ पकड़नाइ शुरू करै छै, ओकर ग्रास्पिंग पावर। आब देखियौ भ्रूण विकासके क्रम आ जन्मके बाद, तकर बाद पारिवारिक परिवेशमे माय बापके बातसँ, अपन पारिवारिक परिवेशके लोकसभ की बजै छै से सब सुनिके शिक्षा कतऽसँ शुरू भऽ गेलै? ओ भ्रूण विकासके क्रमसँ। ओ तऽ आध्यात्मिक रूपसँ हेतै, लेकिन आब शारीरिक रूपमे जन्म लेलाके बाद अपन परिवारमे अपन माता पिताके बोली वचन, अपन घर परिवारके आस पड़ोसके बच्चा सब सङ्गे जकरा सङ्गे खेलाइ छै तकरा सब सङ्गे, तऽ ओहिठाम जे भाषासँ ओ श्रवण करै छै आ जाहि भाषामे ओ सोचै छै, वएह माध्यममे कमसँ कम ओकरा प्राथमिक स्तरके शिक्षा देल जाय। ई भारतीय संविधानके अनुच्छेद 350 एहि चीजके, ताहि दुआरे हम काल्हिओ जे अपन कवितोमे प्रस्तुत कयने रही, एकरा मौलिक अधिकारके रूपमे मानि लेने छी जे प्राथमिक शिक्षाके माध्यम इंस्ट्रक्शन नेटिव लैंग्वेज हेबाक चाही। ई मानिके एखन हमसब कतेक भाषा भ्रष्टाचार कए रहल छी अपने माय बाप, अपने हमसभ बच्चाके जन्म लेलाके बाद बढ़ैत क्रममे ओकरा सङ्गे हिन्दी बजै छी। एखने बाजिके गेल छली ने कल्पना झा नायिका, ओ बजने छली एखन जे हम बच्चामे हमरा एहि तरहक बात भेल छल। तऽ शिक्षामे यदि मातृभाषा प्राथमिक शिक्षामे राखल जाय तऽ ओकर जे अपने कहलियै कि ग्रास्पिंग पावर, ओकर बूझऽके क्षमता, ओकर मस्तिष्क विकासके सामर्थ्य, ई सब बहुत बेहतर होइ छै। आ ओहि ओहि क्षेत्रके लिटरेसी रेट, साक्षरता दर सेहो बहुत उल्लेख्य होइ छै, उच्च होइ छै। एखन अहाँ केरलके उदाहरण लऽ लिअ, एही गुजरातके उदाहरण लऽ लिअ, आ बिहारके उदाहरण लऽ लिअ। बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमे अपन मातृभाषाके दमन कऽ के हिन्दी भाषाके स्वीकार कऽ के ओकरा एडॉप्ट कऽ के हिन्दीए माध्यमसँ ओकरा शिक्षा देल जा रहल छै। हम अंग्रेजी माध्यमके प्रेफर करै छथिन एलिट्स, जिनका लग बड्ड पाइ छै, ओ बुझै छथिन जे हमर बच्चाके आब आब ब्राह्मणक धियापुताके, हमरा केओ केओ कहै छै ब्राह्मणक धियापुता, हम कहलियै ओकरा तऽ जर्मनी भाषामे पढ़ेबही तैयो पढ़ि लेतै। ओकर मस्तिष्क ओहि तरहक, ओकर जीनियोलॉजी ओकरा ओहि तरहक आबि रहल छै, ओकरा जाहि भाषामे, जाहि मातृभाषामे ओकरा शिक्षा देतै ओ पकड़ि लेतै। लेकिन हम जनसामान्यके दृष्टिसँ तऽ विमर्श कए रहल छी। तऽ सरकारी इसकुलमे जतऽ मुफ्त शिक्षा उपलब्ध करेबाक बात छै, ओहूठाम काल्हिओ खुना चर्चा केने जे शिक्षकके एकटा निर्देशन देल गेल छै जे भाषा सेतु निर्माण कए के स्थानीय भाषाके अहाँ प्राथमिकता दियौ। हिन्दियो माध्यम छै तैयो, अंग्रेजियो माध्यम छै तैयो, बूझऽके क्षमता की होइ छै? बूझऽके क्षमता हर बच्चाके ओकर अपन मातृभाषा छै। हमरे सबके जे मास्टर साहब पढ़ेलखिन तऽ ओ हिन्दियो बजथिन तऽ हमसब मोने मोन की विचार करी, अच्छा राम जाता है कहलखिन मास्टर साहब, राम जाइ छै एकर माने होइ छै। मस्तिष्कमे हम सोचलियै, अपना दिमागमे सेट कए लेलियै। तऽ ताहि लए कऽ ई नेचुरल प्रोसेस छै हमरा बुझने, ई प्राकृतिक नियम छियै, प्राकृतिक न्याय छियै। आओर बहुत रास most of the countries of this world सब ओही विधानसँ चलि रहल छै जे प्राथमिक शिक्षाके माध्यम भाषा मातृभाषा हुए आओर विषयके रूपमे अपन भाषाके ज्ञान, बेसीसँ बेसी भाषाके ज्ञान, क्षेत्रीयता के ज्ञान, स्थानीयता के ज्ञान विषय के रूप में, साहित्य के रूप में एकटा अलग डिस्कोर्स छै और माध्यम के रूप में अलग डिस्कोर्स छै। हम एखन जोरदार ढंग से ई चीज फेर जोर दै छी जे बिहार में एखन जे पलायन के स्थिति छै, जे माइग्रेशन अहाँ देख रहल छियै, जे हमसब आन आन स्टेट एखन फ्लाई कैर करै लेल बाध्य छी टका कमाइ लेल, रोजी रोटी कमाइ लेल, यदि हमर मातृभाषामे शिक्षा हेतै तऽ हमसब जेनाहि गुजराती सब अपन गुजराती भाषामे शिक्षा लऽ के मस्तिष्क विकास कऽ के सरकारी नौकरीके प्राथमिकता नहि दै छै, तहिना हमहूँ ओहि तरहक आत्मनिर्भर, आत्मसक्षम बनि सकब यदि हमर मातृभाषामे शिक्षा व्यवस्था सरकार पास कऽ दिए तऽ। फेर बात करब। ठीक कहलियै प्रवीण जी, ई स्थिति भऽ सकै छै। एकटा प्रश्न रहि गेल, हम दोसर कमेंटमे लेब जे हम ई देख, हम एहि सङ्गे जोड़ऽ जोड़ने रही एकटा प्रश्न कि ई तऽ हेबाक चाही, एहिमे ककरो विमति नहि छै, लेकिन भइयो रहल छै, ऑलमोस्ट व्यवस्था भऽ रहल छै, लेकिन चुनौती की छै बिहारमे, की चुनौती छै आ नेपालमे मैथिली भाषी लोक जे छथि ओ ओतऽ की चुनौती छै, ओहिपर यदि अहाँ अपन वक्तव्य सङ्गहि दऽ दियै जे चुनौती की छै। एहिमे तऽ कोनो विमति नहि छै, सब केओ मने एडमिट कऽ रहल छथिन कि जे नहि हेबाक चाही, सब विषयोके शिक्षा मातृभाषामे हेबाक चाही। चुनौती चुनौती की चुनौती तऽ हमरा सब लेल, चुनौती तऽ हमरा सब लेल जे हमसब बाध्य छी हिंदी भाषामे, हमरा बिहारमे अध्ययन करऽके लेल हमरा बाध्यता अछि। जे सक्षम छथिन ओ अंग्रेजी माध्यममे सेहो पठबै छथिन बच्चाके। आओर नेपालमे नेपाली भाषा एखन धरि ओकरे वर्चस्व छै, नेपाली भाषामे अहाँके शिक्षा लेबऽके बाध्यता स्थिति अछि। आब ओहिठाम ओ दारचूला आ ओ हिमालय पहाड़के भाषामे अहाँके सिखायत, खस भाषामे सिखायत, वएह चीजमे अहाँके शिक्षा लिअ पड़त। तऽ ताहि लए के हमरा सबके एकटा मैथिलके बच्चाके भिनसरमे जखन उठै छै तऽ ओ एकटा भाषाके प्रयोग करै छै, फेर इसकुल जाइ छै तऽ ओकरा दोसर भाषा शुरू भऽ जाइ छै, फेर जहन साथी सङ्गतमे खेलाइ लए जाइ छै तेसर भाषा शुरू भऽ जाइ छै, रातिके सुतऽ काल तक ओकरा 5टा भाषाके अभ्यास भऽ गेल रहै छै। तऽ चुनौतीके हमसब एतेक झेल चुकल छी जे आब ओहि चुनौतीसँ हमरा कोनो डर नहि लगैए। लेकिन साक्षरता दर आओर मस्तिष्क विकासके जे की कहै छै स्तर हेबाक चाही ताहिमे हम कमजोर पड़ल छी। ई हमरा चुनौती देखाइए। एकरा सुधार करैके लेल जतेक जल्दी होइ, नहि भऽ सकै तऽ जेना हम अपन धियापुताके कहलियै जे छोड़ ने, तोरा इसकुल ने अंग्रेजी माध्यम छै, तोरा ताबत तक नहि पढ़ल हेतौ जा तक तोरा कोर्समे की पढ़ेने छौ जकरा तू मैथिलीमे दिमागमे सेट नहि कए लेबही, चाहे ओ विज्ञानके फिजिक्स होइ, केमिस्ट्री होइ, बायोलॉजी होइ, मैथ्स होइ, कोनो चीज होइ, जे चीज टेक्स्टमे तू पढ़लिही ओकरा तू अपन मातृभाषामे तुरन्त अपन दिमागमे सेट कए ले, तोरा कतहु डिफीट नहि हेतौ। हम अपन बच्चा सबके इएह कहिके ओकरा सबके कहलियै, लगैए हम एहि प्रयोगमे सफल छी। धन्यवाद प्रवीण जी। चुनौती अहाँ देखै छियै सरकारी तौर पर, तंत्र के तौर पर बेसी चुनौती अहाँ देखै छियै। हमरा लगैए मनीष जी जे तंत्र के तौर पर तऽ चुनौती छै, निस्संदेह छै, लेकिन की हमर सबके जे सोच के स्तर छै, हमर सबके जे चिंतन के स्तर छै, की ओ चुनौती बेसी नहि छै? हम विद्यालयमे शिक्षिका छी आओर बच्चा सबके एडमिशन होइ छै, संजोगसँ एडमिशनके चार्ज सेहो हमरा लगमे अछि। तऽ 11वीं 12वींमे सर्वोदय विद्यालयमे दिल्लीमे आमतौर पर अंग्रेजी माध्यमसँ शिक्षा देल जाइ छै, लेकिन 11वीं 12वींके जे शिक्षा छै ओ अंग्रेजी माध्यममे दैके व्यवस्था नहि छै। तऽ ओकरा सबके कहलहुँ जे बच्चे तुम्हारे नंबर कम आए हैं क्योंकि तुमने जो तुम्हें विषय को समझना चाहिए था तुमने नहीं समझा, और तुमने जब जितना समझा भी वो तुम लिख नहीं पाए, तो हिंदी मीडियम में लो नहीं, ये व्यवस्था तो होनी चाहिए। तो ई जे व्यवस्था ओकरा अंग्रेजी नहीं लिखऽ आबै छै, अंग्रेजी ओ बुझि नहि पाबै छै, ओकर कंसेप्शने क्लियर नहि होइ छै, जे टीचर पढ़ा के गेलै ओ कंसेप्शन ओकरा क्लियर नहि भेलै, तकर बावजूद ओ अंग्रेजी पढ़ऽ चाहै छै, ओकर माय बाप सेहो पढ़बऽ चाहै छै। तऽ हम एहि स्तर पर की चुनौती अहाँ देख रहल छियै आ घरमे आ अपना मोनमे अहाँके दूटा अन्तर्द्वन्द्व निस्सन्देह हैत। हम दीपिका जी लोग सेहो आयब, किया जे अहाँ सब ओहि बच्चाके ओहि उम्रमे राखने छियै, तऽ ई दूटा द्वन्द्व हैत कि एकटा तऽ हमरा मातृ मतलब मातृभाषाके प्रति जे ऋण अछि ओ अछि, दोसर हम जे कऽ रहल छियै व्यवहारमे सिद्धांत और व्यवहारके जे वैषम्य छै ओ निस्संदेह ई विरोधाभासी स्थिति छै। ओहि विषयमे अहाँ की कहऽ चाहबै? अहाँके पहिला प्रश्न जे रहै, मतलब हम अपन बच्चाके पढ़ेबै कि नहि पढ़ेबै, भऽ सकै छै भावनात्मक तौरपर हम पढ़ा दियै, अहाँ पढ़ा दियै, लेकिन जनमानस की करतै, ई बहुत महत्वपूर्ण प्रश्न छै। घर बनबऽ तोड़ऽमे एगो बुलडोजर लगबियौ टूटि जाइ छै, बनबऽमे ईंट ईंट जोड़ऽ पड़ै छै। तऽ हम आइ भऽ सकै छै जे लोकके ओतेक उत्साह नहि हेतै कि हम मैथिली भाषामे माध्यममे पढ़ा दियै। आइ स्टार्ट करू, कमसँ कम मैथिली पढ़ेनाइ स्टार्ट करू। क्लास 5मा क्लास 8मा तक एगो मैथिली अहाँ लगातार बच्चाके कमसँ कम जहन ओतेक मैथिली पढ़ऽ लगबै ने तखन फेर ओहिके बाद ईंट जरूरी गेलै, छतो ओहिपर एतै, फेर प्लास्टरो एतै। तऽ हमर पॉइंट ऑफ व्यू इएह अइ कि कमसँ कम मैथिली भाषाके स्कूली पढ़ाइ स्टार्ट होबाक चाही। खाली ग्रेजुएशन कहलखिन काल्हि खुना ओ जे हमसब पहिले बी ए कऽ लै छी मैथ्समे, फेर नौकरी नहि भेटैए तखन फेर जाकऽ हम मतलब मैथिलीमे कऽ कऽ अपन सरकारी नौकरीमे घुसि जाइ छी। तऽ ओ ओहिमे कनि बदलाव, अखन 10मासँ पढ़ाइ करतै तऽ बहुत चीज सुलझि जेतै। दोसर प्रश्न छलै कि हमर अन्तर्द्वन्द्व कि मतलब ओ क्वेश्चन एक बेर रिपीट करब अहाँ। ई की अहाँके नहि लागै एक तरफ अहाँके मोनमे अइ जे हम मिथिला लेल आओर मातृभाषा मैथिली लेल हम बहुत किछु करी, ई आयोजन एकटा प्रतीक अइ अहाँके इंटेंशनके, अहाँ सभक इंटेंशनके प्रतीक अइ, एक तऽ ई भेल। आ दोसर अइ जे अहाँके बच्चा अंग्रेजी मीडियमके स्कूलमे पढ़ऽ जा रहल अइ, अहाँ गर्वसँ ओकरा पढ़ाबै छी, अरे हम तऽ DPS मे पढ़ा रहल छी आ 15,000 टका हम फीस दै छियै, 10,000 टका बोर्डिंगके फीस दै छियै, ई दै छियै। तऽ एहि स्थितिमे अहाँके मोनमे ई प्रश्न नहि उठैए जे हम बाजि तऽ किछु आओर रहल छियै, समाजके सोझाँ तऽ किछु हम आओर बाजि रहल छियै, हम कऽ किछु आओर रहल छियै, तऽ जहन हम स्वयं नहि कऽ रहल छियै तऽ हमर गपक प्रभाव हेतै कि समाजपर? ई विरोध, ई अन्तर्द्वन्द्व। एहिमे हम एगो कंगना रनौतके इंटरव्यू देखने रहियै, ओ कहलकै जे हम पहिले जे फिल्म केलहुँ, पहिले जे हम फिल्म केलहुँ ओ हमरा रोजी रोटी लए करऽके रहए, आब हम एतेक समृद्ध भऽ चुकल छी कि हम अपना हिसाबसँ फिल्म चूज कऽ सकै छी। तेनाही जहन मतलब अखन हमरा कहबै जे अहाँ मैथिली भाषामे ओकरा पूरा पढ़ाइ करा दियै, ओकर अहाँके पूरा ओकर इंजीनियरिंग खाली मैथिली भाषामे नहि होइए, मानि लिअ डॉक्टरी नहि होइए तऽ अहाँ नहि पढ़ेबै, ऑफकोर्स केओ नहि पढ़ेतै अपना बच्चाके पूरा मैथिली माध्यममे आइके आइ। लेकिन हम ओकर क्वेश्चन आंसर फेर वएह भेल कि जे अहाँ पहिले मैथिली भाषा शुरू करियौ। द्वन्द्व आइ छै, लेकिन ओ काल्हि खतम भऽ सकै छै। अखन अहाँ एक एक भारतके पूरा माहौल बदलि गेलैए। पहिले जे एक हीन, ई नहि कहै छी पोलिटिकल स्टेटमेंट भऽ सकै छै ई, लेकिन कनि एक हीन भावना जेना इंडियन थॉट प्रोसेस चलै छलैए, आइ कनि एसर्टिवनेस आबि गेलैए अपना आपके असर्ट करऽके। ओ एसर्टिवनेससँ फेर अखन भाषापर किया बात कऽ रहल छी, एन ई पी कहाँसँ आबऽ लगलै, एहि कारणसँ एलै कि हमरा सबके अन्दरमे एसर्टिवनेस बढ़ि गेलै अपना भाषाके प्रति। ओ आइ नहि हेतै। पचमंजिला मकान बना सकै छी, पचमंजिला पर चढ़ऽके छै ओ भविष्यमे, अखन नहि। अखन अन्तर्द्वंद ओ मतलब अखन व्यर्थ छै ओहिपर सोचनाइ। पहिले छै कि कमसँ कम मैथिली भाषा लोक पढ़नाइ शुरू कऽ दिए, जहन ओहि भाषामे धीरे धीरे अथी हेतै, मतलब डेवलपमेंट हेतै, तहन फेर ओहिके बाद ओहिमे पढ़ाइयो हेतै, तहन अन्तर्द्वंद अपने आप हटि जायत। धन्यवाद। अहाँ बड़ा सफाइसँ अपन प्रश्नके बचा लऽ गेलहुँ। आओर स्थिति छै, करतै की, स्थिति छै सभक सोझामे। हम यथार्थ कहलहुँ हेँ कि अखन अहाँ ओना हम अपना बच्चाके पढ़ा देबै, लेकिन एकटा बात कहलहुँ। व्यक्तिगत नहि, अहाँ व्यक्तिगत के नहि, जनमानस के हिसाब। अहाँ के तूर के जे युवक छथि, जे गृहस्थ छथि और जिनकर धिया पुता प्राइमरी एजुकेशन के स्टेज पर छथि, हम तऽ अपना बच्चा के ओकर चैलेंज के गप कहलहुँ, ओकर मनोव्यथा के गप कहलहुँ, ओकर उहापोह के गप कहलहुँ। हमर पर्सनल व्यथा है कि हम अपना बच्चा के 8वां तक कोनो स्कूल में नाम लिखाबे नहि चाहै छी। अच्छा, अहाँके शिक्षा व्यवस्था से ठीक छै, ओ एकटा विषय। कियाकि ओ हमरा लगे अलगे बायस भऽ जायत। हम अपने पढ़ा देबै ओकरा, कम से कम इंजीनियर तऽ नहीं पढ़ाबऽ बैसतै, हम पढ़ा लेबै हमर बच्चा के 8वां तक। 8वां के बाद ठीक छै, बोर्ड तोर्ड अबै छै तऽ देख। ठीक छै, ई विषयांतर भऽ गेल। ठीक छै, शिक्षा नीति पर बहुत तरह के प्रश्न उठै छै और हर जागरूक के मन में प्रश्न उठबाक चाही। हम ई प्रश्न, ई कड़ीके आगू बढ़बैत हम दीपिका जी लग आबऽ चाहब। आओर अहाँ रहै छी मुम्बईमे। मुम्बईमे अहाँ देखै छी कि मुम्बईके लोग अपन भाषाके प्रति, अपन संस्कृतिके प्रति बहुत प्रतिबद्ध छै। ओ प्रतिबद्धता हमरा बिहार यूपीमे नहि अछि, ई हमसब स्वीकार करै छियै। लेकिन ओ प्रतिबद्धताके की अहाँ सुपरिणाम देखै छियै आ कि दुष्परिणाम? कि हम एहि अहाँके जे प्रश्न अछि ततऽ प्रवीण चौधरी जीके गपसँ शुरू करऽ चाहब, जे ई जे कहलखिन हेँ जे कि आब बच्चा सुति कऽ उठैए तऽ एकटा भाषामे आ साँझ होइत होइत जे छै से ओ पाँचम भाषामे आबि जाइए, ई अपना सभक एकदम सही कहलखिन हेँ। आवाज अबै छै ने? हँ। ई चीज महाराष्ट्रोके बच्चा सबमे छै कि ओसब घरमे मराठी बजै छै, इसकुलमे अंग्रेजी बजै छै, दोसर भाषा बजै छै, खेलाइ छै तऽ स्वाभाविक छै जे सब प्रान्तके बच्चा छै तऽ हिन्दी, इंग्लिश कॉमन जे छै से भाषा बजै छै। लेकिन ओकरा सबके अपन भाषाके प्रति एतेक प्रेम छै, एतेक जे छै से ओसब सीरियस भऽ जायत अगर भाषाके मामलामे कोनो अगर गप होइ छै। अपना सब हेँ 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 कऽ कऽ बातके हटाओ सकै छियै, ओसब एकदम प्रतिबद्ध रहत। तकर कारण ई छै जे ओसब अपन भाषा पढ़ै छै, लिखै छै, बजै छै, किएकि रोजगार छै ओकरा सबके, ओहि भाषामे भविष्य देखाइ छै। अपना सबके जे छै से शिक्षा ज्ञान लेल बहुत कम, नहिके बराबर लोक जे छै से अपन बच्चोमे देखै छै। शिक्षा जहाँ शुरू केलकै, रोजगार ओतऽसँ ओकरा कोना भेटतै, कोन रस्तामे भेटतै, पचमा छठा तक जाइत जाइत बच्चाके अपनो नहि पता रहै छै डॉक्टर आ कम्पाउंडर, आ माय बापके रहै छै जे कि की बनतै, की नहि बनतै। सब तखनेसँ ओकर ओकरा ज्ञान कतेक भेलै ओहिसँ मतलब नहि छै, ओकरा रोजगार कइमे भेटतै से देखै छै। आइ दोसर हिनकर जे छलनि हेँ प्रवीण चौधरी जीके, जे माध्यमके ई गप केलखिन जे कमसँ कम कोर्समे नहियो छै जे विज्ञान छै, भूगोल छै, जे विषय छै, लेकिन जे माध्यम छै हमर सबके मातृभाषा, ओहिमे अगर मास्टर पढ़ा दै छै या बच्चा ओहि रूपमे अपना माथमे राखै छै, घर पर आबि कऽ ओहि रूपसँ ओकरा अभ्यास करै छै, तऽ ओकरा ओ जीवन भरि नहि बिसरै छै। आ ई चीज हम अपना माँके देखै छियै कि ओ याद छै ओकरा जे जखन माटिक घसाटसँ पाथर किया गेलै तऽ हम किया नहि पढ़ि सकै छी। भुसकौल नेना कऽ के एकटा कथा रहै जे ओ अपन इसकुलमे पढ़ने रहै। बाबाजीके थारी कथा रहै जे ओ अपन इसकुलमे पढ़ने रहै। ओकरा समयमे इसकुलमे मैथिली रहै, ओ पढ़ने रहै, ओकरा ओ अखन तक याद छै, जखन कि काल्हि खन की पढ़लकै ओ से ओकरा नहि याद रहै छै। तऽ ओ जे बच्चाके जखन सीखै छै विषय, जरूरी नहि छै जे कि ओकरा साइंस, मैथ सभटा जे छै से ओकरा मैथिलीएमे पढ़ै, लेकिन ओ अगर ओ माध्यममे ओतऽ अपनेसँ बुझतै या घरोमे, तऽ ओहिके लेल की जरूरी छै जे घरसँ ओहि तरहक ओकरा माहौल भेटै, ओहिके ओकरा आवश्यकता बुझाय, लाभ बुझाय। ठीक, धन्यवाद दीपिका जी। अहाँके कहबाक आशय ई जे माध्यम अवश्य हुआ मैथिली, विषय जे बाजारू भाषा छै, जे अर्थोपार्जनके स्थिति क्रिएट कऽ सकै, ओ भाषा हेबाक चाही। अर्थोपार्जनके गप करबै तऽ जब हायर एजुकेशन जे केओ लै छै, ओ नौकरी लऽ रहल छै। हमर बहुत हरियाणवी कलीग अइ, ओकर मने एकटा दूटा कलीग अइ, ओकर बेटा यूपीएससी मे मैथिली लेलकै और आई आईआरएस मे छै। तऽ ओ अर्थोपार्जन वाला बहुत समस्या नहि होइ छै, किया जे जे भाषा पढ़ै छै ओहि भाषामे अपन कैरियर नहि बनाबै छै, पैघ भेला पर कैरियर निर्माण होइ छै। तहन स्थिति ई छै जे कि ककरो एहिपर ई जे पीठ अछि ओहिमे से तीनो जे वक्ता छथि संगे हमरा लगाके चारिम, तऽ ककरो एहि विषयमे विमति नहि छै जे कि मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा हेबाक चाही। ओहिमे ककरो विमति नहि छै। विमति अहूमे नहि छै जे जो किताब भेट जाय। हमरा जे एकटा संदेह ई सत्रके समापन करैतो हमरा मोनमे एकटा संदेह अइ, दुनू चीज उचित, तहन हमर बच्चाके अंग्रेजी माध्यमसँ शिक्षाके जे हमर अन्तः प्रवृत्ति अछि, हमर एकटा जुनून अछि, एकटा मने विदेशी भाषाके प्रति अहेतुक अनुराग और अपन भाषाके प्रति अहेतुक जे विरक्ति अछि, ओहि समस्यासँ हमसब लड़ि नहि पाबि रहल छी। तैँ न सरकार पर जोर देबाक स्थितिमे नहि छी। कोनो सरकारके ई ताकत नहि छै जे जनमानस अगर चाहि लेतै तऽ ओ निर्णय नहि लेतै, लेकिन ओ जोर दै लेल हमरा सबके एक होबऽ पड़त, एक तरहे सरकार पर दबाव बनबऽ पड़त, जो तो हमर बात नहि मानबै तऽ अगला बेर तो नहि एबै। तऽ एहि स्थितिमे हमसब नहि छी, ई असली समस्या छै। एहिके संगे ई सत्र ई चूँकि बहुत सॉरी ई चूँकि बहुत विवेचनीय विषय छै आ ई तीने गोटेके नहि, पूरा जते लोक छी एकर पार्टिसिपेंट भऽ सकै छी, लेकिन समयके अपन सीमा छै। अंतिम नोट अहीं कहबै, हम अहीँके कहि रहल छी, एकटा प्रश्न करऽ लए केनाहितो बिहारमे तऽ द्वितीय राज्य भाषा एगो मैथिली घुसबियौ अहाँ सब, हमरा सबके जे कहबै लए हमसब मेहनत करब। एक नंबर दू कि जेना कोनो शायद सिविल सर्विसमे से बिहार सिविल सर्विससँ हटा देलकैए मैथिली भाषा, ओहिपर कोनो ठीक छै तऽ ओहिपर सेहो प्रकाश कनि दऽ देबै। आ लेकिन द्वितीय राज्य भाषा कमसँ कम मैथिली केना होइ एहिपर अपने सब एकटा किछु विचार करियौ, ओहि लए किछु आन्दोलन करियौ, जे कहब हमरा सबके हमसब सैनिकके तरफ पीछा ठाढ़ छी। रेणु बाबू 2 मिनट। अंतिम नोट, एक मिनट, अंतिम नोट, 1 मिनट। हमरा बजबाक नहि है, हम एकेटा बात कहै छी, जे चीज संविधान अहाँ सब बेर बेर बुझियौ, संघीयता फेडरलिज्म, हम सब संघीय गणतंत्र के नागरिक छियै ने। संघीयता माने भेलै विधान के शासन। विधान कहि देने छै जे अहाँके प्राथमिक शिक्षा मातृभाषामे हुए, ओहिके लेल हमरा जोर जबरदस्ती करऽके जरूरत किया अछि? ओ तऽ जनता के काज, जनता के चुनल सरकार राजनीति बंद कऽ के जे विधान सम्मत बात छै, जे शोध सम्मत बात छै, जे सारा संसार आइ देखियौ ने, विकसित देश जापान देखियौ, कोरिया देखियौ, जर्मनी देखियौ, फ्रांस देखियौ, चीन देख लियौ बगलमे अछि, अहाँके भारतमे ओ राज्य सब देख लियौ जे मातृभाषामे शिक्षा दऽ रहल छै, ओ कतऽसँ कतऽ चलि गेल छै। ताहि लए के बेसी दिमाग लगबऽके दरकारे नहि छै। ई तऽ नेता सब अराजक राजनीति छोड़िके विधान सम्मत काज करथि, मातृभाषामे माध्यमसँ त्रिभाषा शिक्षा पद्धति NEP 2020 सेहो एहि बातके मान्यता देलकै हँ, तऽ ओकरा ईमानदारीसँ लागू करू। लागू कऽ के जे मैथिलीके सङ्गे एहि तरहक की कहै छै ओकरा बदतर अवस्था छै, ई बदतर अवस्था सेहो दूर हेतै, मानकों के समस्या दूर हेतै, बच्चे से बच्चा में अपन भाषा के प्रति एकटा स्वामित्व बोध प्रवेश करतै, ओ ओकरा आत्मगौरव के बोध हेतै। कएटा जे विमर्श अपना सब कए रहल छियै से सिर्फ और सिर्फ एहि शिक्षा में मैथिली भाषा के नहि भेलासँ, मातृभाषा के प्रति सम्मान नहि देलासँ ई अराजकता छै। हम एतबे कहि के ई विषय बहुत नीक रखलहुँ अपने सब, अहू के प्रति धन्यवाद ज्ञापन करऽ लेल चाहब। और जी प्रश्न कतौ हुए धन्यवाद। सर हमर कोनो प्रश्न नहि छै, बस एकटा बात छै। सर कहलखिन जे मैथिलीमे अगर केओ भी शिक्षक जेथिन तकर ओ पेमेंट करथिन, जेनाकि केओ, तऽ हम एकर गारंटी दै छी जे अहाँसब अगर शिक्षकके पेमेंट करबै तऽ हम सरकारी स्कूलमे बच्चाके व्यवस्था करबै आ ओकरा प्रिंसिपल पूरा देथिन। अहाँसब जहियासँ कहबै तऽ हम ओ शुरुआत कऽ सकै छी। हम किछु बाजऽ चाहै छी बीचमे। ज्योति जी का 1 बजे में आइ दिन में एखने सरकारी स्कूल में नौकरी में भेलनि हैं, बहुत बधाई, सबके बधाई दियौ, बहुत बधाई। आइए भेलनि हैं। प्रीति जी, प्रीति जी, प्रीति जी तो बीझो सेहो करेथिन, ई बीझो सेहो करेथिन। प्रीति जी के दियौ। रोशन जी अहाँ पहिले खोलि देलियै, हम ओतऽसँ कहऽ वला रहियै ई गप। प्रश्न कोनो? हाँ, एकटा सवाल रहे, एतेक चीज भेलै, सब चीज भेलै, हमहूँ एकटा टीचर छी, हमार क्लास में 40 बच्चा है, ठीक है, 6टा बच्चा बिहारी छै, 6टा बच्चा मलयाली छै, 6टा बच्चा गुजराती छै, 8टा बच्चा मराठी छै, बाकी मुसलमान छै। आब हमरा कोन भाषामे पढ़ेबै? ई स्थिति जे छै एहिपर चर्चा होइ छै, मतलब जे शिक्षाविद बैसै छथिन ओहिपर चर्चा भऽ रहल छै। आ ई एके दिनमे शिक्षा नीतिके जे गप होइ छै एक दिनमे इम्प्लीमेंट नहि भऽ रहल छै, लेकिन एहिपर गप भऽ रहल छै। जे प्रान्तमे, जेना अहाँ गुजरातमे रहि रहल छी तऽ अहाँके स्थानीय भाषा गुजराती हैत, केओ महाराष्ट्रमे रहि रहल छै तऽ ओकर स्थानीय भाषा महाराष्ट्रियन हेतै। जे बिहारमे संकट दोसरो छै। बिहारमे मात्र सरकारी वाला जे समस्या छै ओकर कारण हमर सबके कमजोरी तऽ एतबा अछि जे हमसब सरकार पर जोर दैके स्थितिमे ओ ओहन वोट बैंक नहि बनि सकलियै, लेकिन ओहिठाम भोजपुरियो छै, ओहिठाम मगहियो छै, तऽ ओहिठाम एकटा समस्या होइ छै। ओहिपर बहुत लम्बा दोसर विषयांतर भऽ जायत तऽ गप नहि करब। ओहि स्टेटके जे स्थानीय भाषा सेतु बनायल जाइ छै, मतलब हमरा सबके नजरिमे बहुभाषिकताके जतऽ स्थिति छै ओहिठाम एकटा भाषाके पहिले माध्यम भाषा बनायल जाइ छै आ ओहि भाषाके संग संग जे जे विद्यार्थी अछि ने बच्चामे अहाँके ओकरा सभक भाषाके भाषा सेतु बनेबाक बात छै जे ओकरो स्थानीय भाषामे ओ शब्दके की अर्थ हेतै से निर्माण कए के ओकर बेहतर अंडरस्टैंडिंगके लेल शिक्षकके निर्देशन देल गेल छै जे अहाँके संभव हुए तऽ ओकर भाषा सेतुमे ओकरो भाषामे अहाँ समझबियौ। बस टीचर जे होइ छै ओहो मल्टीलिंगुअल छै। एकटा टीचर अहाँके मलयाली है, हम बिहार से छी, एकटा राजस्थानी। नहीं नहीं, अहाँके जे माध्यम भाषा गुजरातीये है, कियाकि ई फिजिबल नहीं छै। हर एक बच्चा के हर एक भाषा के टीचर, एक तो फिजिबिलिटी के गप होइ छै, ओ नहीं छै। सपोज हम ही चल जेबै बेंगलोर में, हमरा कहत तेलुगु पे नहीं नहीं, ओकर तो व्यवस्था हेतै। एहि एजम्पशन के बढ़िया से संबोधन कयल छै। बहुभाषिकता के बहुत नीक से ठीके कहली जे एकटा माध्यम भाषा के मान्य भाषा अन्य भाषा के जतेक विद्यार्थी अहाँ लग अछि ओकर सुलभता के वास्ते जेना हमसब पेरेंट्स टीचर मीटिंग में विद्यार्थी के संगे पर्सनल मीटिंग में ओकर कॉपी ओकर डायरी चेक करऽ के समय में बहुत रास बात ओकरा से पर्सनल जहन 1 to 1 करै छियै तऽ ओकरा लेल सहज की हेतै ताहिमे सेतु के बात छै। बस बहुत धन्यवाद। प्रश्न तऽ बहुत उठि सकै छै, लेकिन समय सत्र विचार राखि दियौ, अहाँके मन नहि मानलक, अपनो विचार की कहि रहल अहाँके। नहि, कनि समय के कमी छै, बादमे समय सत्र समाप्ति के घोषणा कयल जाय, समय नहीं अछि। हाँ कहियो कहियो। हरेक राज्य सरकार के अपन एकटा राजभाषा होइ छै। ओहि राजभाषा, हाँ, हरेक राज्य सरकार के अपन राजभाषा होइ छै और संविधान के अनुच्छेद 350(1) के अनुसार ई निर्देश देल गेल छै भाषाई अल्पसंख्यक जै राज्य में छै, भाषाई अल्पसंख्यक ओतऽ जे छै से अपन अधिकार के प्रयोग करबाक लेल जे छै से निवेदन आवेदन कयल जा सकै छै सरकारसँ। तहन जे छै से ओहि राज्यके दोसर राजभाषा ओ भाषा बनै छै जाहिमे अहाँ शिक्षा देबऽ चाहै छी, मातृभाषा। तऽ मातृभाषाके आधार सेहो देल गेल छै, लेकिन ओहिके लेल हमरा सरकारी तंत्रके माध्यमसँ ओहि भाषाके मान्यता भेटबाक चाही। उदाहरणके लेल कि दिल्लीमे या फिर पश्चिम बंगालमे या झारखण्डके लै छी जहाँ मैथिली दोसर राजभाषा छै। जहने मैथिली राजभाषा भऽ गेलै तऽ ओ जे राजभाषा मैथिली छै दोसर राजभाषा, ओ अल्पसंख्यक मतलब ओकर देखैत जे मैथिल बच्चा छै ओकरा मैथिलीमे प्राथमिक शिक्षामे मैथिलीके प्रयोग कऽ सकैत अछि। गुजरातमे बंगालमे की छै, दोसर राजभाषा गुजराती छै, पश्चिम बंगालमे मुख्य भाषा एकटा शिक्षक के रूप में हुनकर क्वेश्चन रहे जे एकटा शिक्षक की करते, ताहि पर हम अहाँके किछु नहि कऽ सकै छी। ज्यादा से ज्यादा अगर अहाँ ज्यादा लिखा पढ़ी कऽ सकै छी तऽ अहाँ दऽ सकै छी जवाब, संख्या के आधार पर दऽ कऽ संविधान के अनुच्छेद के संदर्भ दऽ कऽ अहाँ निवेदन कऽ सकै छी, बस एतबे टा। ठीक छै भास्कर जी, अहाँके प्रश्न नहि छल, अहाँ सब विषय के जोड़लियै, ओकरा प्रवर्धित केलियै, बहुत बहुत धन्यवाद। और हम 5 मिनट लेट छी, लेकिन हम 15 मिनट लेट शुरू केने रही, ताहि दुआरे 5 मिनट लेट छी। 40 मिनट के समय 4:10 से 5:10 के सेशन छलै, 4:30 पर हम सब एतऽ आयल रही और 5:15 में एकरा समापन कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके अवसर देबा लेल। सेकंड सेशन छै अब, बहुत धन्यवाद अहाँ सब।